अरे एकटा जटाधारी है कन अथी बुझलियै ओकरा कथी कहै छै तांत्रिक महिला है कन जटाधारी एक नंबर उझाड़ फूक करे है ओझा है अच्छा ओझा है हाँ औरत है कन ओझा तते हम अहाँके लगै छी गांव घर के लोग सब जे ताना मारै है बाजिन बाजिन कहि के पुकारे है ओहिसे तऽ नीक न है हाँ ई बात तऽ अहाँ सही कहै छी। सुनलिए हन कि जेकरा बुझियो ई दऽ दे है आशीर्वाद ओकरा बुझियो बच्चा भऽ जाए चल बड़ी भीड़ रहे ओकरा तर लागल दूर दूर के लोक आबै है ओकरा तर चल न, चल झरबाबै लए चल न तऽ। तैं दुआरे चलू ने अहाँके तेहन देत ने हाँ जे बुझियो तुरंत धिया पुता भऽ जायत आ होते ने धिया पुता तऽ ओकरे तऽ जाके मूड़न करबे पड़तै हाँ मुड़न लट कटेबै एगो हाँ। तब तऽ हेतै तब ने हँ तऽ चलू ने चलू चलू भीड़ लागि जेतै चलू अखन सबेर के टाइम छै। इएह छियै बाबा इहे भेलै आँय इएह देखियौ तऽ कतेक पूजा पाठ बाबा नहि है देवी है जटाधारी देवी महिला भेलै ने ओ जटाधारी देवी हँ बजबियै हिनका बजबै छियै अहाँ से थोड़ी होत हम नहि एकरा चिन्है छियै आँय हम आबैत रहै छियनि आदमी सबके लऽ लऽ के अच्छा देवी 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 हाँ के छै तू हमरा जे छै से पूजामे बाधा दै वाला हमर ध्यानके भंग करे वाला आइ तक जे छै से कोइ एरियामे जे छै से नहि एकरा हिम्मत भेलै हमर ध्यान तोड़ेके तोरा केना साहस भऽ गेलौ हमर ध्यान तोड़ेके के छै बता देवी, बता देवी। नहि तऽ तोरा हम जे छै से देवी। अपन सराफा से जड़ि के भस्म भऽ जेबै एतऽ हम छियै मंगला मंगला हँ बता तू तऽ जे छै से बहुत- वएह मंगला छै जे एक दिना तू बिपतल अयला रहै तोरा जे छै से पेटमे दर्द होइ छलौ आ पीठ बराबर भेल छलै तऽ तोरा हमही ठीक केलियो रहै वएह मंगला छै हँ बता बहुत आशा और विश्वास के साथ अहाँके पास एलहुँ हन बुझली बता हमर कनिया के बता। 10 साल बियाह के भऽ गेलै लेकिन धिया पुता नहि होइ है एकोटा ताहि दुआरे अहाँके कहै लए एलहुँ हन कि देखियौ अपन अपन अंतर्यामी से जे धिया पुता भऽ जाय आ बाझिन से मुक्त भऽ जाय गांव घर में टोला मोहल्ला में कोई चल नहि दै है सब दूसै है हंसै है थूकै है जे मंगला बाझिन है ओकर बहुओ बझिनिया है तोरा बहू के बच्चा नहि होइ छौ नहि रुक रुक हमरा अपना जे छै से ध्यान से पहिले देखऽ दे कहिया नहि आबै लए ओनी हमरा जाही ना। साइड में कहिया आबै लए कतऽ बैसियै बैठ चल केस खोल बाल में कुछो लगैन हो छौ उठ चेक कर चाप लगेने है खोलना चाप गे खोलि लेलियै देखियौ खोलि देलियै चल तू एने आ सर बिसहर के एक गाना उठा उठा एक दही दुहाई बिसहर के हाँ एक मूरी तुलसी जल सजल छौरी गे मालिनी आया रो दलेलना मालिनिया छौरी गोदी के बालका बना गे आरो धिजे ले लौना पूरा दिशा से चलल मालिनिया छौरी पाछी में दिशा से न गे हरि गेले तौना मालिनिया छौरी गोदी के बाला का बना गे धोय बिसर के छ धोय बिसर के छ धोय बिसर के छ धोय बिसर के छ बाप रे बाप रे हे बिसर महारानी ए भागै छै कथी ला बैठियो न त देखतै अहाँके नहि काटतै कनि देख लियौ देख लियौ कनि बढ़िआँ से विचार महारानी बिसर के धोए बिसर के छा धोए बिसर धोए बिसर के रे बच्चा एकरा तऽ बहुत बड़ा उपयोग छौ बहुत बड़ा जे छै से एकरा पर संकट छौ गरह छौ बहुत बड़ा गरह छौ बहुत कोन बड़ा संकट संकट है? छौ कोन संकट है बतैयो ना एकरा जे छै कोइक के तऽ बान्हि देलको हन एकरा बाल बच्चा जे छै से जिन्दगी मे नहि हेतौ एकरा लेल जे छै से बहुत बड़ा जे छै अस्त्र उठबऽ पड़तौ ए तऽ देख लियौ ना अहाँ देखियौ ना उहे चलते अहाँ नहि एलियै हन के बाँधने है आ किया नहि होतै धिया पुता से बता दियौ उहे चलते अहाँ तऽ एलियै हन केनाहितो कऽ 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 दियौ बच्चा आराध आराध और बिसैर माता के एगो गाना उठा उठा एगो गीत आराध आराध ठीक है आलुआ ना खैले देवी सुथानी ना खैले गे सुथानी ना खैले गे घर घुसनी देवी तूता खेले बसिया भात गे घर घुसनी देवी तूता खेले बसिया भात गे घर घुसनी देवी से देखेला तूता जोगिन से देखेला गे जोगिन से देखेला गे घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी बिसर के चल हे बाबू हे बाबू बिसर के आसन डोल रहल छौ आह, गे जल्दी लेट जाय ना लेट लिया एनी एनी पूरा लेटा। पश्चिमी लेटी एकरा लटा सुता सु जल्दी लेट पसर के सुती उठ बच्चा सुता उठा विलम्ब नहीं हो रहा विलम्ब हो सुति जेतौ तऽ रहलै। नहि हेतौ बाप रे जल्दी करियो जल्दी करियो बाप रे हे भगवान भऽ जाइए हमरा कोई बहू के बच्चा की भऽ गेलै यौ उठू ना ये ओझाइन देखियौ ने इहो सब अथी भऽ गेलै ई सब कऽ दियौ ने रे बच्चा तेहन कारनी के तू लऽ कऽ अयलही मंगला जे हमरा तऽ पूरा शरीरके पानिए निकलि गेलो बाप रे बाप भऽ जेतै आब बच्चा हाँ लेकिन एगो बात सत करऽ पड़तो की जब बच्चा भऽ जेतौ तऽ हमरा खुश करबिही एकदम अहाँ जे कहबै से हम करब मुड़ने कराबै लए यहाँ पर हम चलि आयब हाँ जो जो अहाँ जे कहबै हम से चढ़ायब जे चीज कहबै ओ चीज लऽ कऽ आयब जो। बुझलियै लेकिन अचरा में लौंग लौंग देलको नहि नहि देलखिन लौंग दियौ दै ने। छौ तोरा जे छै एकदम मन जे छै से अभी एतऽसँ जहिया कोइ टोकतौ तऽ नहि बाजिहे जे कोइ घरमे सुतै छी ओसार पर सुतै छी कि घरमे घर में सुतै छियै घरमे जे तोरा हम जे चीज दऽ रहल छियौ हाँ ई जो अपना बिस्तारा तर के रख दीहे जल्दी दियौ ने केकरो तऽ जे छै से नहि कही जल्दी दियौ जेबै अच्छा ओकर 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 वाह बिसार माता के जी जय बिसार जी झाप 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 ना कहली ई तऽ भऽ गेलै एकटा बात और अहाँ से पूछे के छलै बोल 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 ई जे जल्दी अहाँ झाड़ फूक केलिए हन हाँ। तऽ अपना बहुत आर सुतबै कि नहि सुतबै रे क्यों ओनाहिते भऽ जेतै धिया पुता बहुत और नहीं सुतबी तऽ बच्चा के ना हेतौ देखियौ ई बात तक दऽ देलियै अहाँ जड़ी जे दै के छलै लेकिन एक बात अहाँ से हम पूछै छी बोल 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 ई जे जड़ी देलियै हन तऽ अपना बहुत आर सुतबै कि नहि सुतबै बहुत और नहीं सुतबी तऽ बच्चा कतऽ से हेतै रे बच्चा आँय जो दुनू एके जगह सुती है ओ, नहि कहलियै हमरा में लगलै कि अहाँ जड़े देलियै तऽ वहीं से बच्चा भऽ जेतै हमरा जरूरी नहि पड़तै रे कहै छै दवाइ और दुआ दुनू चीज नहि हेतै हाँ तऽ हमर तऽ दुआ भेलौ हाँ। आ दवाइ जे छै से तोरा से निकलतौ जो चल चल ठीक है गोर लगै छी जो गोर लागै छी हमर अचरा खुलि जेतै ने तऽ अहाँ जे कहबै से हम से अहाँके हम पूरा करब अहाँके चप्पल लिअ दिअ ने चलू ने चप्पल लियौ ने चलू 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 स्थान पर से चलू लेकिन हम तऽ जे छै से बहुत बड़ा जे छै से अथी कऽ देलियै एकरा हम कहलियै जे हम बचा देलियै हमरासँ बच्चा हेतै कते बड़ा जे छै से मुरुख छलै देख लेलियै अहाँ सब आँय बच्चाके औरतसँ भेलै हँ बच्चा तऽ आखिर ओकरा सहीएसँ ने हेतै तैँ कऽ एते अन्धेरामे अहाँ सब एतेक झूठमे कखनो जे छै से नहि फँसम सोचि समझि कऽ जे छै से अहाँ सब कदम उठायब नहि तऽ कोइ जे ढोङ्गी बाबा, कोइ जोगिनसँ, कोइ भक्तिनीसँ, ओहि सब चक्करमे अन्धविश्वासमे पड़ि जाइ छै, धन दौलत सबटा लुटाबऽ लगै छै, लेकिन ओहिसँ किछु नहि होइ छै। जे लिखल रहै छै वएह होइ छै। ताहिके लऽ कऽ कखनो जे छै से गलत राहमे नहि जायब, सोचि समझि कऽ धर्म रास्तामे जायब। नमस्कार।